मनवायल छै एना कथी लए की बात छै रौ धूप छौ रौ तू कहियासँ पूजा पाठ करऽ लगली कहियासँ पुजगरी मनली धत सार नहीं तर अरे वही धूप के बात न करै छियौ सिगरेट के बात करै छियौ सिगरेट के हौ हम कहियासँ सिगरेट पियै छियै धूम्रपान हानिकारक है तोरा था नहि छौ था छै ताहि दुआरे तऽ कहै छियौ लागै छै ई छौड़ाके जहियासँ पूजा गेलै अपन ससुराल तहियासँ एकर जे छै ने दिमागी हालत गड़बड़ा गेलैए सही कहली हाँ, सही सही कहली कहली। कहि दै छियौ कहि दै छियौ भाय तू सब औरो हमरा आगेमे मट्टी तेल नहि धर से कथी लए रौ हम बुझै छी ने की भेलै तोरा से कैला तू बीतल बातके खोजै छै नहि खोज तू खोजै छै तऽ ताजा होइए घाव अखनिए तोरा याद आबिते छौ ओकर यादके बात नहि कर आ यादके बात कयल है तऽ सुन 24 घंटामे 48 बेरी ओकरा हम देखै छी सपना 24 घंटामे 48 बेर 48 बेरी देखै छी हम एनी टाइम रोड पर चलैत रहली तऽ उहे सामनेसँ अबैत रहल खाइत रहली तऽ पानि पी तऽ पानिमे ओ रहै छै सुतल रहै छी तऽ गेटके नीचाँमे गेट पर रहै छी खाड़ भेल पूरे रंग अंग अंगमे छी केशमे छै हाथमे छै मनमे छै पैर मतलब जे एनी मतलब सब जगह ओ छै एहि दुआरे कहै छियौ ओकर नाम नहि ले आय हो तो बिछौना पर सुतल जब रहबा तो गुदरी तो वएह होता बनल ओकरे दे बस तू होबा सुतल चुप सार बंठा नहीं सर छोट खिड़की के मोट नंग देबू एक झापड़ ना बाण गेल नहीं तर बुझि गेलै। ठीके तऽ कहै छौ जब सदखन तोरा वएह सब याद आबै छौ तऽ ओहो नीके गप कहलकौ ने देख भाई ओना हमरा तू नमक न छिटक तब की करबू से गप को करबी ही अरे भाई तोरा खातिर तऽ जानो देले तैयार छी हाँ रे हाँ तोरा खातिर जानो दा जानो दे खातिर भैया तैयार छी। लेकिन हमरा विश्वास न होइए तू सब जे हम तऽ जान मंगबे न करबो कही ने तोरा की समस्या समस्या राखबी तब ने कहि समाधान दे बाबू करबो। मरि जाए बक्सा तोरा खातिर हम कहबै बाबू मरि जा तब कथी के सत्या दोष भेलै रे अरे तू कह न कहै तऽ झूठो फूसे के कही ने तू सब विश्वास भऽ जाए कहि तऽ बाप माय मरि जाए तोहर है वाला सास ससुर के कसम खा के कहै छौ तोहर जे तोहर काम हम करिए देबै नहि करबै तऽ ओ सब मरि जेतै तऽ सुन भाई हमरा कोनो उपाय से कोनो विधि से हमरा ओकरा से भेंट करा दे कोन गाँव में है तऽ पता लगा दे हम जब जे करे पड़तै हम कह के ओकरा से भेंट करबी हमरा मन व्याकुल भऽ गेल बुझाइ पागल भऽ जैती हम कोनो मंदिर में चलि जैती महाराजी बनि जैती ओकरा बिना हमरा बुझाइए धत्! ओकरे खातिर महाराजी बनै छी वएह छोट सन गप खातिर तू की बुझली रे तू की बुझली प्रेम के दर्द तोरा जे छै ने पता लगा कऽ 2 दिन के अंदर अंदर में ओकरा दुआरि पर तोरा भेजबो तू टेंशन नहीं ले आँखि बैठे अरे हमरा पास ए वन एरिया छै ई तोहर आँखि बैठ जा कहै छौ ए वन एरिया छै अरे भाई ई जे कह देबे तऽ जिंदगी भर तोहर दासी बनबू हम अरे भाई एहि लए कऽ कनि खर्चा बर्चा करऽ पड़तै बुझली ने कुछ रे हम अपन जो 2.5 कट्ठा जमीन ओहो बेच देबी ओकरा खातिर हेतै तू टेंशन नहि ले ए, दोस्त ओकरा जे भेजने रहियै अहिना भेज देबै एकरो चल ठीक ना। है। ठीके कहै छी चल ना एक एक बेर कनि हँसि तऽ ले तऽ हंसाई नहीं हमरा मात्र अभी अरे कनाई हँसि हो ले रे। चल पीबैते हम जिंदगी पीबलियै पीबैते पीबैते हम जिंदगी पीबलियै तोरा चलते सब कुछ लुटलियै पीबैते पीबैते हम जिंदगी पीबलियै पीबैते पीबैते हम जिंदगी पीबलियै तोरा चलते सब कुछ गमैलियै तोरा लोकेशन तऽ इहे बुझाइया छोरा सब तऽ इहे लोकेशन पर कहने छलै जाइके ई तऽ बात चिन्हल पहचानल लगै छै के छै बहरा? जा ये मर कतऽ? चुप चुप ना, चुप ना। कोई घर तऽ नहीं है? नहीं छै अखन माय सब। चिन्ह लेली हमरा? देख छी ने दासा, कहियो हालांकि हमरा गधा बने पड़ैया तऽ कहियो घोड़ा बने पड़ैया, कहियो कुत्ता बने पड़ैया तऽ कहियो कमीना बने पड़ैया। नहीं नहीं, कौन गलती कैली हम जब हमरा ये सब बने पड़ैया? तऽ एहन दशा अहाँ केला कऽ लेली? अहाँ नहीं जानै छियै, अहाँ नहीं जानै छियै सब केला एहन दशा कऽ लेली। अहाँ लगे भेल हमरा ई दशा? ई थोड़बे होइ है एक कोई के लागी जे पूरा जिंदगी बर्बाद भऽ जाइ है। हमर भऽ गेल, अहाँ लगे हमर जिंदगी बर्बाद भऽ गेल। ई कथी बनि के आयल छी? देखी ने छी, घोड़ा बनि के आयल छी। हे भगवान, केहन दशा बना लेली। एना करू ने, बैठू एहि घोड़ा पर, चलै छी दोसर जगह बात करै छी, बैठू ने। नहीं ये हमरा ससुरा के आदमी केओ देख लेता। बैठू ने, ई लथार नहीं मारत। नहीं ये हमरा डर लगी है, एक तो ससुरा में छी, नैहरा थोड़े है जे जब मन होती तब चल जाओ। ये मनाओ ने कहै छी। नहीं ये ना जे छली पहले से छली, आब नहीं। धीरे धीरे बोलू ना, सार कोई पकड़ ले तो साचो के गधा बना दे। तो केना कहाँ चले ले, के कह देलक अहाँ के? ये कौन कौन करम न कैली हम अहाँ से भेंट करे के लागे। मनाओ शुक्र हमर दोस्त के, हमर दोस्त सबके बदौलत ई गधा मिलल आ ये गधा पर हम बैठ के आ जाता बेचै छी, यहाँ के घर खोजै छी। छोड़ू न, चलू न है। नहीं, नहीं, कहीं नहीं। कोनो दया अभी ये गधा पर नहीं, नहीं हमरा सन गधा पर यहाँ के दया नहीं अभी। ओ बाप, कते जोर से बजै छी। सुनू ना, कहलिए हमरा सन गधा पर दया नहीं अबैया। नहीं यहाँ चल जाओ, घर पे गाँव चल जाओ। गाँव पर तो नहीं जाए, अहाँ से भेंट करे लागी एलिया। तो भेंट भऽ गेलै ने, आब चल जाओ। 24 घंटा यहाँ हमर नजर के सामने में रहै छै, बनबिलार जकाँ हुलबुल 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 करैत रहै छै। चलू ना, हमरा से दू बात बतिया लू। जे भेलै से भेलै, बतिया लेली, आब बतिया तऽ लेली, आब जाओ। बुझि गेली, बियाह होइते यहाँ बदलि गेली। नहीं नहीं, हमरा से नीक हब अहाँके घरवाला। नीक रहो नहीं रहो, लेकिन बदला तऽ पड़बे करती ना। अहाँके घरवाला कहियो कुत्तो बनला आ देखियो हम गधा बनि गेली। अहाँके विश्वास न होइए तऽ एहि पर जाँता लादि के देख सकै छियै। देखियौ जाँता लादि के केना नाम भरि के जाँता के बेच दै छियै। से तऽ देखी में लागै छी जे गधा से कम नहीं लागै छी। अबा, हम तऽ झूठे के कहै छी तऽ सचो के गधा बनबैया। गरम लगिए यही। तऽ ई सब घोड़ा सब बनि बनि के कोन जरूरी छलै आबऽ के? जरूरी छलै, यहाँ नहीं मिलत रहलै। नहीं मिलत रहलै तऽ कोन जरूरी छलै? बड़ याद अबैया अहाँके, बड़ याद अबैया। भूल जाओ आप। नहीं हो सके ना। हाँ भूलही टा पड़तै, हमर शादी भऽ गेल छै। भूलही टा पड़तै से बात नहीं कहू ने, वो बाते कहै छी तऽ बुझाइया हमरा दिल पर यारा के यारी चलैया। तऽ ओ आरिये चला के राखू। सुनू ना, अहाँके सास ससुर के क्रिया बैठ नहीं गधा पर। नहीं नहीं, ये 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 नहीं काम हम करू ससुरा में आके। अहाँ तऽ हमरा घरों से गाँवों से निक भगा अहाँ देब। करू नहीं ई काम, देखियौ ने इतिहास में अहाँके नाम अमर भऽ जायत। नहीं नहीं नहीं, हमरा नहीं इतिहास एगो में नाम- कन्या एगो गधा जोरे भाग गेलै, बड़ नाम आयत। बैठू ना। नहीं, ना हमरा ससुरा के इज्जत रहत, ना हमरा नैहरा के इज्जत रहत। वही गधो वाला कोनो फायदा न बुझाइया। सुनू ना, आउ ना, बैठू ना। नहीं यही ने चल जाओ घर रे, आउ यही ने, ने ई डुलाबैत। देखै छियै ई घोड़ा गधा जे जे गुंडा खा लेके केना दूर करै छै। बैठू ना। हाँ तो चल जाओ ना, यही ने यही ने डुलाबते चल जाओ। ये बात बुझू, ये ना हमरा निराश नहीं करू, लिउ बैठू। नहीं ये नहीं नहीं नहीं, अहाँ चल जाओ, हम नहीं बैठब। एहि लागी नहीं प्रेम केने हमरा से? अब कुमार में जे भेलै से भेलै। अब बियाह में कैला न होते? केना हेतै? करबी तब न होते। नहीं हम करबे। कते कनाबै छी, बैठू ना। नहीं हम कनाबै नहीं तऽ छी। कसम कहै छी अहाँके, आइ दुहार पर बैठ के कुत्ता जकाँ भोकरे लागब। गे माय गे माँ, तब तो हमरा तो जेहो कनी घर में रखते सेहो बाहर फेंक देते यहाँ के कारण से। हम तऽ चाहै छी कि अहाँके घर से फेंक दे। हाँ, जे हमर घर द्वार उजड़ जाए। हाँ, अहाँके घर उधर जाए, हमर तऽ बनि जेतै ना। हमरा इहे बड़ नीक है, अहाँ से सुंदर इहे छै। आइ हमरा से सुंदर भऽ गेल। याद करू केना रहलियै मूँगफली खाइ, ए जे किनू ने 3.5 ग्राम 4 ग्राम मूँगफली खाइत रहली, सीधे बिसरि गेलियै। हाँ, हम तो बियाहे दिन सब बात बिसरि गेलियै। हे, हमर बात सुनू अहाँ, प्रेमके अर्थ प्राप्तिए नहि होइ छै, त्यागो होइ छै। ओहि दुआरे अहाँ प्रेमके त्यागि कऽ अमर भऽ जाउ। अहाँके प्रेम हम अपना दिलमे रखले छी, अहाँके जगह केओ नहि लेतै। ओहि दुआरे अहाँ एहि गाँवमे आइके बाद कहियो नजर नहि आयत, नहि तऽ हमर ससुरोके इज्जत माटीमे मिल जेतै आ हमरा माइयो बापके माटीमे मिल जेतै। जँ अहाँके हमरासँ कनिको प्रेम होता, अहाँके ओहि प्रेमके शपथ, गोर लगै छी, अहाँ चलि जाउ। यही सनम।